मम्मी, mummy, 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 कहाँ गेली मम्मी? मम्मी कहाँ गेली? मम्मी, मम्मी कहाँ गेली मम्मी? लाल, की बात बेटा? एगो बात कहै छौ मम्मी। की? भैया ने चोरी बनि गेलौ। भैया छौरी बनि गेलौ? हाँ। अरे, ई तू की कहै छियै? ए, लिपस्टिक लगेने छौ आ आँखि सबमे अथी केने छौ, काजल लिपस्टिक हे सबमे। भगवान! आ फराक पहिनने छौ। ई सब केलकै? आखिर जे बात के डर छलवे है छोरा केलकै। पापा कहू, पापा के कहलियै? पप्पा नहीं मिलले। भगवान, ई कतऽ गेलै? एकरा पहिले कहऽ पड़तै। हमरा बुझाया कहू खेती में तऽ नहीं है। खेती में छै, चल ने मम्मी। अरे चल ना, देखै छी कतऽ है पहिले। चल खोज मम्मी, के कहै देखै छी। छियै। आखिर छोरा की केलकै? हे भगवान, चल जल्दी। गेदाइ गेदाइ कह तऽ फेर जुलम होतै, अनर्थ होतै घर में। ये कहाँ गेलु ये? पप्पा! अयो, कहाँ गेलु? हे भगवान, ये कहाँ छी? पप्पा, पप्पा, पप्पा! ये की भेलै? की भेलै? मम्मी। अयो, जुलुम भऽ गेलियै होटल में। ओह, जुलुम भऽ गेलै। ये की जुलुम भऽ गेलै? जे बात के डर छलै वएह भेलै। आखिर में की भेलै? बजबो करबै कि खाली जुलुम भऽ गेलै, जुलुम भऽ गेलै कर रहल होतै छै? की, ओ छौड़ा कहा ने फेर से लाली लिपस्टिक लगा के, काजर, बिंदी, टिकली सब लगा के हैं, आ फराक कहा ने पहने है। बाप रे बाप, फेर से सिंगा पेटा खोल देलकै। हाँ, हमरा तो कुछ नहीं पूरा है। हे भगवान, की होते नहीं होते एहन आखिर? बेटा जन्म लेलक घर में से नहीं जाए। आय लाख मना कऽ अबै छै कि ई काज नहि कयल कर, तैयो जाकऽ करे है का। आखिर में की होते या, हमरा तो बड़ टेंशन होया फिलहाल। चलो ना, पहले देखो ना छोरा के, चलो ना। चल ने, जुलुम भऽ जेतै। बाप रे बाप। बनो मेरे अखिया लाखों में है, बनो मेरे नथिया लाखों में है, बनो मेरे पायल हो, बनो मेरी पायल लाखों में है, बनो मेरे टीका लाखों में है, बनो मेरे नथिया लाखों में है। गे दैया, गे दैया गे, आइ कते सुंदर हम लागि रहल छियै, एकदम परी के तरह लागि रहल छियै। आइ जेना लागि रहल छियै कि हम आसमान से सोझे धरती पर हम टपकलियै। आइ हमरा बड़ सिहनता लागल रहैया कि हम एनाहिते लोल लिपस्टिक लगा के, एनाहिते हम फराक सब पहिर के आ भरि गाँवमे हम बौआउ, लेकिन हमर माय बाबू सब मना कऽ दै, कहै ई सब नहि कर, ई सब नहि कर आ तू घरेमे रह। हमरा घरमे एको रत्ती नीके नहि लागैत रहैया। आँय, हमरा मन होइत रहै कि गाँवमे जाके छड़ा ने नाचू, एना एना कऽ कऽ के, एना एना कऽ कऽ के नाचू, लेकिन हमरा नहि जाय दैया माय। आँय, हम हर हमेशा चाहै छी कि बुढ़बा लग बैसल रहू, मर्दाबा सब लग बैसल रहू, सब लग गप सराका करू, लेकिन हमरा अंगनासँ बाहरे ने माय हमर जाय दै है। आँय, आइ लेकिन आइ कते सुन्दर लागि रहल छै। आइ हम एकदम पूरा गाँवमे हम बौएबै, सब छौड़ा से मिलबै, सबसे मिलबै। हाय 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 गे, गे दैया, गे दैया गे, जब तक लोल लिपस्टिक नहि लगबै छी तब गे तक दाइ, नीक गे दाइ। नहि लागैत रहैया मुँहके। ई चौरा पट्टी वाली के बेटा छै, लेकिन ई तऽ अजीब लागि रहल है। फ्रॉक पहिरने छै, काजर केने छै, बिंदी केने छै, लोल लिपस्टिक लगा रहल है, लेकिन ई अजीब कऽ रहल है। हाय हाय, रूपनगर की मैं हूँ रानी, दिल किसको दूरे I am, हाय हाय हाय। गे दाई, गे दाई, ई चौरा पट्टी वाली के बेटा ई हेजरा जका किया कह रहले हन? ओ एकरे बारे में एक बेर जे गांव में हल्ला भेल रहे कि चौरा पट्टी वाली हिजरा बेटा पैदा केलकै है, लेकिन ई दुनू प्राणी मिल के जे छै बात के झाँपि देने रहे, लेकिन बात के झाँपे से की होतै? आइ तऽ हम अपना आँखि से देख लेलियै कि एकर बेटा हिजरा छै। हाय हाय हाय। हाँ, लेकिन हमहूँ जे छै ई बात के झाँपे थोड़े देबै। बात जे छै आब हम पूरा गाँव में उघारि देबै। हम ई बात छोड़े वाली कहाँ छियै? हाय हाय, बनो मेरी अखिया लाखों में है, बनो मेरे टीका लाखों में है। ओ जब से सुना है दर्द दुगुना है, ओ जाके सौतीन को गिफ्ट ये अनोखा दिया है। सुने हैं कि मार्केट में अनार आया है। हाँ सखी, हम भी सुने हैं मार्केट में एगो अनार आया है। अब वो अनार पक चुका है। पकी नहीं, वो अनार फट चुकी है। क्या? हाँ। अनार फट चुका है? हाँ, अब मार्केट में उसकी बोली भी लग चुकी है। हमारे रहते हुए हमारे बिरादरी का बच्चा मार्केट में आ गया है, जन्म ले लिया है, हाँ। बोली भी लग गया है, हाँ। और हमको पता नहीं चला। तो सखी क्या मुंह देखते हैं, चलो ना बच्चा कहाँ है ढूंढते हैं, पता लगाते हैं। जरूर ढूंढेंगे, गांव में जाएंगे, शहर में जाएंगे, मोहल्ला में जाएंगे, कस्बा में जाएंगे, कहीं भी छुपा होगा मेरे बिरादरी का बच्चा, उसको खींच करके अपने साथ रखेंगे। हाय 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 हाय। बनो तेरी मुखरा लाखों का है, बनो तेरी अखिया लाखों का है, बनो तेरा झुमका, हो, बनो तेरी झुमका लाखों का है, बनो तेरी नथिया लाखों का रे बनो तेरी नथिया, लाखों का रे। अरे बाबू, मेरा बेटा, रे नजरिया माय के, ये सब तू के करे छी, के करे छी? पागल तू भले जा। भाई से नहीं के बीच में तोरा मना करे छी कि ई सब चीज तोरा नहीं करे के, लेकिन तू ई के करे छी रे? खोली सब, अरे खोली सब। हाय हाय गे, हम नहीं खोलबो गे गे। हटा हटा हमरा नाम से। ए फराक खोल, फराक खोल। कौन फराक रे बाबू हम रे? नहीं खोलब। तोरा बीच में समझा दे जो ई सब काज नहीं कैल का सिंहार पेटर त किया तू तू करै बात छै? किया नहीं बुझै फराक किया नहीं किया बुझै? करै छै? हाय हाय, हमरा ई नीक लागैया त हम कथी पढ़ै ला जाउ? रे बाबू रे। हमरा जहाँ निकलल त सिराने के पहन ले। हम तोरा खोइला नहीं चाहे छी, हम नहीं चाहे छी कि तू हमरा से दूर होइए, हम नहीं कर दे कि तू हमरा से दूर भ जेबे, दूर भ जेबे तू हमरा से। आह के 20 बेर कहने छी कि हम एक वक्त के रोटी नहीं खेबे, लेकिन घर में कम से कम एक दुआर पर फटक लगाओ, अगर कोई देख लेते कानो कान खबर सबके बोल दी तो की होते यार, की होता अच्छा है? ठीक है, ठीक है, हम कैले फरकी लगा दै छै, कैले फरकी लगा देबै आ पर्दा लगा देबै। करूंगी गुलामी तेरी, नखरी दिखाऊंगी। ये हटा खोलो दे बाबू रे। गे, हम कोना खोल लो? आय हमरा ई ड्रेस पहिरने छी, जब तक लोल लिपस्टिक नहीं लगबै छी तब तक नीके नहीं लागैत रहैया। आय, ई सब तोरा तोरा करके- कारण हम घर से बाहर नहीं जाइ छी। हम तोरा जाहो नहीं देबो घर से बाहर, जखने तू घर से बाहर निकलबी तो तू हमरा से दूर भ जेबे रे बेटा, ये तू जल्दी से अपन घर घर में परिवार से दूर भ जेबे। तू चल हट, बाबू, चल। हम तू आए, घर में हम चल तू। जे घर में पता लग जाए त लऽ के चलि एतै छीन कऽ। चल। ई सब उठा, ई सब उठा। गे, छोड़ ना गे, हम नहीं तोरा बाहर नहीं हम जाए देबो, तो घरे में रहबी, गे, घरे में रहबी। गे, तू हमरा कते दिन तक हमरा घर में बंद कऽ के रखबे? सब दिन रखबे, सब दिन दुनिया के नजर से बचा के हम तोरा रखबे, कहियो कतौ नहीं जाए देबो बाहर। गे मैं हमरा जाय दे गे नहीं बाहर। बेटा, तू कतौ नहीं जेबी, जो नहीं। जो जो। नहीं। कथी ला करै छी, कथी ला करै छी? आय, हमरा यहाँ के गलती थोड़े है, ई तऽ भगवाने देलखुन एहन संतान, तऽ एहिमे हम अहाँ की कऽ सकै छी? हे भगवान, एहन संताने तो किया देला जेकरा हम कहियो दुनिया के सामने लाबि नहीं सकै छी, जेकरा हम दुनिया के सामने कहियो नहीं ला सकै छी। अगर नहीं देके चला तऽ नहीं देता, लेकिन एहन किया देला, एहन किया देला जेकरा से कोनो शौक है मनोत पूरा नहीं होत। हम तऽ कहै छी किया एहन देला? आखिर कहिया तक, कहिया तक एकरा छुपा छुपा के रखबे हम, कहिया तक? जन्म देली तहिया से आज तक चोरा के रखने छी, कहियो केकरो सामने नहीं आवा देलिए, लेकिन कहिया तक नुका के रखबे यो, कहिया तक? अगर कहीं दुनिया वाले के सामने आवे, अगर कहीं, अगर कहीं एकर बिरादरी के लोग जब बच जाए तो हमर बेटा के दूर को दे तो हमरा से, हमर बेटा के दूर को दे दियो हमरा से। हम तऽ कहै छी कि जै समाज के ई लड़का है तकरे हवाली कऽ दियौ। खबरदार, खबरदार कहै छै, अपन मुंह बंद राखो। आइ कहि देली से कहि देली, लेकिन आइ के बाद अहाँके जबान पे ई बात नहीं आवे के चाही। अरे हमर संतान या, वो हमरा कोख से जन्म लेने या। देबै। भगवान। हमेशा सबसे छुपा के रखबै, हमेशा सबसे छुपा के रखबै, कहियो नहि जाय देबै। तो आखिर जेहन भी हो हमर संतान यऽ, हमर कलेजा के टुकड़ा यऽ। ये बहिन छथिन ये आइए। आब तऽ गाँव घर में निकलना बंद कऽ देलियै। पहिले घर दुआर में आबै छलै तऽ कते नीक लागै छलै, आब किए नहि आबै छथिन? ये की गांव घर में निकलू? आब गांव घर में निकले के रावा छै आदमी के। हियां तऽ तेसरे ड्रामा चल रहल है गांव घर में, हवा उड़ रहल है। कोन ड्रामा ये? हमरा नहि बुझल यऽ। कहलहुँ चौरा पट्टी वाली के जे छै बेटा, बड़का बेटा, बेटा थोड़े छै, आ ये तऽ हिजरा छै। हिजरा? हाँ। आ ये बहिन, स्वाद कहिए एक मरते गांव में हल्ला जे होल छलै आ जे लोक सब कहै कि चौरा पट्टी वाली बेटा थोड़ी जन्मैले है, हिजरा जन्मैले, तऽ दुनू प्राणी बात के झाँपि पोति देलकै। वएह तऽ बात छै। हम जे छै सरकारी कल पर से पानि लऽ कऽ बाल्टीन में आबै छलियै, गे दाय गे दाय, ओकरा जे अंगना में गीत गबै छल छौड़ी सब, छक्का सब ने ट्रेन में हाय हाय करैत रहैया। ओ लोल लिपस्टिक, पैर में पायल, माथ में बिंदी, चाप ताप किदन कहाँ, पूरा हिजरा वाला ओकरा जे छै वेशभूषा, आ खूब अपना मगन में जे छै ताली ठोकै छलैया ये। ये बहिन, हमरा तऽ एगो बात कान खोल के सुन लेथिन। एते दिन तऽ चौरा पट्टी वाली बात के छुपा के रखले छलै, लेकिन आब नहीं बात छुपते। ई चौरा पट्टी वाली की बुझे, हिजरा के पैदा क के घर में नुका के रखले रहते। सही बात कह आँय? रहलियै। अपना आइये। सब आब चुप बैठबै तऽ ई अपना सबके पैज लेलक। अरे पैज की लेतै? अगर मान लिअ हिजरा के जे घर में रखतै, गांव समाज पर की पड़तै, बाल बच्चा पर की असर पड़तै ये, आँय? हमरे सबके धिया पुता खराब भऽ जायत एकरा देखा देखी से। सही बात कहि रहलियै। कते बड़का बात ई तपने छलै ये। दुनू प्राणी कते चौंसठ छै। आय कहै कि हमर बेटा के कतौ नहि जाय दे, आ छोटका बेटा के सौंसे गांव मोहल्ला में घूमल फिरत खेलेला, आ ओकरा तऽ केकरो देखो नहि दै छलै। हाँ ये हम सबटा बात बुझै छियै। लेकिन जाने छियै, ई सब बात जे छै कतनो आदमी छुपा के रखतै तऽ छुपे वाला नहि छै, कियाकि एक ने एक दिन ई बात उघार भए जाइ छै आ गांव समाज में पता चलिए जाइ छै। कितने दिनों के बाद है आई सजना रात मिलन के, कितने दिनों के बाद है आई सजना रात मिलन के, अब हमसे ना सह जाए जुदाई आई सजना रात मिलन के। सखी, हाँ सखी। अरे चलते चलते थक गए और थोड़ा गैर जो है ना रोप लो नीचा में। अरे सखी, अरे पूरा खोज लिए लेकिन मिला नहीं वो। सुबह से ढूंढ रहे हैं लेकिन मेरे मेरे बिरादरी का एक भी बच्चा नहीं मिला। सखी, हाँ? गला सूख रहा है, पानी लाई है? हाँ हाँ, पानी है। लो ना। लो पियो। लाओ सखी। पियो पानी पियो। ए ए ए ए लड़का इधर सुनो। सखी। हाँ सखी। इसको चेक करते हैं, कहीं हाँ। यही तो ना हिजरा है। हाँ हाँ। इधर आओ, इधर इधर, चेक करते हैं। रुको ना, रुको ना, अरे रुको ना। अरे रुको ना। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, नहीं चेक करेंगे, नहीं चेक करेंगे। काहे कि इस गांव में किसी के घर में हिजरा जन्म लिया है। पापा को बोल देंगे। अरे पापा को तुम क्या बोलेगा, हम कुछ थोड़ी बोल रहे हैं। सुनो, टॉफी दो तो टॉफी दो, टॉफी चॉकलेट दो, दो, टॉफी दो। चॉकलेट, एक तो चॉकलेट देंगे, लारू देंगे तुमको खाने के लिए। लू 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 लू, लू, लू। हम नहीं देंगे, बोल देंगे पापा के। सुनो ना, सुनो, कुछ नहीं करेंगे, कुछ नहीं करेंगे। इस गांव में किसी के घर में छक्का जन्म लिया है, छक्का। हमको भाई साहब दीदी बन गया। हाँ? अरे वाह, भाई साहब दीदी बन गए। हाँ, हम तुम्हारा मम्मी के बोल देंगे। रुको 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 सखी, हाँ, सखी। सखी, भाई साहब दीदी बन गया। सखी, इसका मतलब हुआ कि कहीं वही तो नहीं। अच्छा सखी। हाँ सखी। लगता है अपने बिरादरी का जो बच्चा है, हाँ। वो इसी गांव में है, हाँ, जिसका सखी। तलाश हम तभी से कर रहे हैं। हाँ। चलो, खुशियों का दिन आया है, बिरादरी हमको भेटाया है, बिरादरी को पकड़ कर अपने साथ लेकर जाएंगे। खुशियों का दिन आया है, बिरादरी हमको भेटाया है, बिरादरी को ना गे गे हम नहीं खोलबो। खोलबी कहै छौ ना, छोड़ दे हम। सबटा मिटा तू मुंह में कही सब मिटा मिटा ई सब ई कथी छौरी जी हम नहीं मेटेबो तो नहीं मेटेबो। सबटा तोर भर दे। हम सब के उजर हम नहीं एना नहीं करना रे हम बाबा नहीं बदल सकै छी गे। ये कथी के गे छोड़ के ये कथी के हल्ला गुल्ला कर रहल छै बाप रे बाप। कहै छी कपड़ा खोल के ई वाला कपड़ा पेड़ छोरा वाला तो नहीं पहने नहीं पहने और बात मान ला तैयार है नहीं ये कहियो ना। ये कथी लाग रहा तू पीछे पड़ल छी कथी लाग रहा पीछे तू पड़ल छी का आय बिन तोरा मना करै छियौ का एकरा जे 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 मन कहै छै तू करे दीही आय जे कपड़ा पेड़ नहीं खोलबो तो नहीं खोलबो। अरे केना के पहरा दिया अगर ये वेशभूषा रहता ये कपड़ा पहनते आ कोई गलतियों से देख लेते तो सब बात बुझ जाता है सब बात बुझ जाते कि हमर बेटा बेटा नहीं ये खिजरा छै सब बुझ जाते आ जखने बुझते तखने हमरा से हमर बेटा के दूर कर देत और हम नहीं चाहते कि हमरा से हमर बेटा दूर हुए हम नहीं चाहे छी तै दुआरे एकरा जना कह दे जना के रखबै हम। गे हट गे। अरे बेटा रे हमर बात ये कथी हमरा तबाह कहै छी बाप रे बाप हम मरि के बाप खोइ के हम मरि जा खोल रे बाप रे खोल छोड़। तो बात क्या नहीं बुझै छी हमर बात ओह। किया नहीं हमर बात बुझै किया नहीं बुझै छी कल नहीं हमर बात बुझै छी तू जे सोचै छी से गे नहीं हमरा जे नीक लगत सएह ने पेरहब गे। आँय। रे बाबू समझबै छै तऽ बात बुझबे नहि करै हमर बात मान ना बात नहि बुझि रहलै हन मान ना हमर बात तू हम नहीं ककरो बात ई कपड़ा खोल ले बेटा। नहीं। ई कपड़ा खोल ले। नहीं खोलब। खोल ले ना। हमरा ई कपड़ा में बड़ नीक लागैया। ना। हम इएह कपड़ा ई पहिरब। कपड़ा तोरे खातिर नहीं छौ तोर कपड़ा हैया हैया तोर कपड़ा देखी ना हैया। ई हमर कपड़ा नहीं छै नहीं छै नहीं छै। चल चल ये झगड़ा हम दो आबले हाँ जे समाज के बच्चा है ओहि समाज में जाके हम दो आबै चल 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 तो बेला खबर चल हमर बेटा के छूने सकै छी अहाँ देख छूने सकै छी आ दाया बा के बात करै छी अगर अहाँ के जे हम भारी लगै छी ना हमर बेटा भारी लगैया तो एकरा लग के हम अपन कतौ दूर चल जाब नहीं रहब अहाँ घर में लेकिन अपन बेटा के अपना से दूर हम कहियो नहीं होय देबै कहियो नहीं होय देबै सुन लियै अहाँ सुन ले कि नहीं सुन ले अपन बेटा के हम दूर नहीं देबै अपना पास रखबै कहीं नहीं जाए देबै कहीं नहीं कहीं नहीं हम जाए देबै। इधर सुन सुन इधर बात कम से कम बुझे के कोशिश कर एहि बच्चा के जे बारे में सोच रहल छी ओ अपन जे है ओहि नस्ल के नहीं है बुझलियै आँय हिजड़ा बच्चा है ओ कखनी तक ओकरा रखबै अपना घर में घुसिया कऽ आँय अगर पता लग जेतै किन्नर समाज के तो घर से घींच के लऽ जाए। हिजड़ा रहो चाहे कुछ रहो संतान हमार है ना हमरा कोख से जन्म लेने है ना तो भला अपना बेटा के अपना से दूर हम केना कर सकै छी। अरे कोई पंछियो किया नहीं रहा कतो भर दिन कतो उड़े है लेकिन रात को अपना घोंसला में अपन बच्चा के सीना से लगावे है किया किया कि वो वकर बच्चा है। कोई भी जानवर रहो कोई पंछी रहो अपन बच्चा के कोई नहीं अपना से दूर करते भला हम तो इंसान छी अपन बेटा के हम केना अपना से दूर होय दिया नहीं होय देबै कोनो भी कीमत पर नहीं होय देबै एकरा हमेशा अपना पास रखबै अपना से कहियो दूर नहीं होय देबै। दुनिया के कोई ताकत नहीं है जो हमरा से हमर बेटा छीन लेते। आ केकरो कहे के कोशिश केली यहाँ तो हमरा से बुरा कोई नहीं होत कह दै छी। अगर कोई हमरा बेटा के हाथ लगावे के कोशिश करते तो ओकरा सबसे पहले हमरा से गुजरे पड़ते हमर लाश पर से गुजरते तब जाके हमर बेटा के लगते पागल वरना भऽ वरना गेलै, नहीं पागल भऽ गेलै हन। वरना नहीं। कतनो समझबै छै। चल तू घर में तोरा घर में हमरा को चल तू चल तू। हे भगवान अते समझेला के बाद भी मोगी नहीं समझ रहलै हन। बेर बेर कहै छै कि अपना समाज के धिया पुता नहीं है जे समाज के समाज में लऽ दऽ आबै ला आ तैयो बच्चा के घेर घेर के रखै है की करू की नहीं से नहीं जाने हमरा कुछ नहीं फुरा रहल हन कुछ नहीं फुरा रहल। हाय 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 हाय। अरे कहाँ गई? कहाँ घर में छुपी हुई हो? बाहर तो निकलो। दिखाई नहीं दे रहा है कि कौन है हम लोग। निकालो बच्चे को बाहर जो मेरे बिरादरी का है। बच्चा के? हाँ। हमरा तो कोई बच्चा नहीं छे आ हमर बच्चा सब तो नानी गांव गया छे। झूठ मत बोल। झूठ बोलती है। अगर झूठ बोलेगी तब बद्दुआ दे देंगे। हाँ। आखिर हमारे बिरादरी के बच्चा को कब तक तुम गांव समाज में छुपा के रखेगी? छुपाओ नहीं बाहर निकालो। अरे यहाँ बिरादरी के बच्चा हमरा कहाँ छे? हमरा तो दुइटा बउआ छे एगो दाई एगो लड़की गया छे नानी गांव। देखो झूठ मत बोलो एक ठो बच्चा हमको मिला था वो हमको बोला कि भैया दीदी बन गया। भैया दीदी बन गए? के दाई के दाई एकरा केना पता चललै कि भैया दीदी बनि गेलै। ई तऽ चौरा पट्टी वाली के न छै, लेकिन अरे क्या फुसुर फुसुर कर रही है, जल्दी बोलो, आखिर बच्चा किसका है जो हिजरा जन्म लिया है, छक्का जन्म लिया है? जो हमारे बरादरी का है। हम लोग उसको लेने के लिए आए हैं, अपने साथ रखेंगे, अपने जगह पर रखेंगे। इधर, हाँ कहिए कहिए। इधर आओ, इधर आओ। कहलहुँ हाँ कि अहाँ सब जे छै ई बात केकरो कहबै नहि ना? अरे हम लोग क्यों कहेंगे किसी को? लेकिन हम जे कहब तऽ हमर नाम नहि कहबै ओहि आदमी के, बुझलियै? कहलहुँ कि हमरा गाँव में चौरा पट्टी वाली के हिजरा पैदा लेने छै। हाँ सखी, आखिर मिल ही गया ना? हाँ, मिल गया। लेकिन एक बात और बताओ कि उसका घर कहाँ है? ओकर घर? हाँ। अरे घरो हम देखा देब, लेकिन नाम नहीं हमर कहबै। बस करो, अब नाम की चर्चा मत करो, अब इनाम के बारे में सोचो। ये लो, ये लो मेरे तरफ से इनाम। हमेशा हंसते रहो, मुस्कुराते रहो, दंदनाते रहो, खेलते रहो, खिलाते रहो। अरे कोठा बा कोठलिया बन जेतोगे, कोठा बा कोठलिया बन जेतोगे, हमारो दुआ लग जेतोगे, हमारो दुआ लग जेतोगे, कोठा बा कोठलिया बन जेतोगे, कोठा बा कोठलिया बन जेतोगे, हमारो दुआ लग जेतोगे, हमारो दुआ लग जेतोगे। ए सखी, हाँ सखी, अरे तुम चिंता मत करो, तुमको आशीर्वाद देकर जा रहे हैं, हंसते रहोगी, मुस्कुराते रहोगी, दंदनाती रहोगी। क्या ठीक छै, हम जे छै अहाँके रास्ता देखा दै छी, अहाँ चलि जायब। हाँ तो चलो ना मेरे साथ, चलो। हाय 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 हाय। ये कहाँ गेल ये? देखा देखा, घरे में घुसियल रहू, घरे में। आय? की करू हम, बेटा के छोड़ के कहाँ जाओ? हाँ कहाँ जाओ हम? घर में तो कत जाओ हम, कहे ना। हाँ तो पकड़ कर रहो अकेले लक भर दी हैं, ओ तो पाँच पाँच गो माल जाल के हमरा अकेले देखे पड़ै है का। आय जाइ छियै बथन्ना करी, जाइ साफ सुथरा करी दे गए तो घर खाइ में के कोनो बैठल आब तऽ छियै? घास भूसा लऽ अइतियै ना बाहर से। घर में कोई बैठल छै? घर में एक सब काम रहे, देखो तंगना घर केहन रहे, सबटा के हमरा बाहर सोहरा निपा के हा के हम नहीं जेबा कतौ। सब यहाँ के बदमाशी है, घर छोड़ नहीं जाइ छै, एकरा फेरी में पाल रहै छै, एकरा फेरी में। देखो हमर बात सुनू अहाँ, पता नहीं किया आइ हमर मन केना ने केना बुझाया लगे, जेना कि कुछ अजीब सनक लगे है, ताहि दुआरे कहै छी। गे आइ हम तू घर से तऽ अपन मर्दवा के पागल कऽ देबही, पागल कऽ देबही तू। आइ हम घर से अपन बेटा के छोड़ के कहीं नहीं जायब, कहीं नहीं। तऽ ठीक है, रह तू घरे में, जाइ छी हम अकेले कुटी घास लबै लए, आ अकेले हम ठेरुर के बना कऽ माल जाल के सानी पानी लगाब। की कहै छी, कुछ नहि हमरा फुराइ है। की करी आब हम? नीक से सीट की ना करी? रे। कोई बात नहीं, ठीक बेटा के छै। धो दै छी, घर में बंद कर दै छी, तकर बाद होते तऽ चलि जेबै। अरे बेटा उठ तऽ, जल्दी सीट सुन ला, ना रे। उठ तऽ तू, उठ तू। गे की बोलो गे? चल घर में चल। आँय, एक राति हम बाहर निकले छियै, तू धड़ाक सन घर में बंद कऽ दै अरे छियै। बाबू चल न, तोरे भलाई के खातिर ना आय, चल घरे में रहता अब। गे गे हमरा घर में नहीं घर में निकल टीवी चला के देखिए रे बेटा, टीवी चला लिया देखियो रे छोटका। हाँ। झूला लग बेटा रे, तू ओही लंग अंगना में खेलिए, किया अंगना छोड़ के कतौ नहीं जे। ठीक छै आ भैया कतबो कहतो के बार खोल, के बार खोल, तो नहीं के नहीं नहीं खोलबे। खोलबे। हां अब से कनी पता नहीं पता देखो से बाबू खिसिया के चल गेला। हां ठीक छै, अब ठीक से छै। कनी की बेटा? ठीक छै। कतबो कहतो भैया के बार खोल, तो नहीं के नहीं खोली, अंगने में रह, ठीक छै, अंगना नहीं छोड़ के खोलबे। कहीं नहीं जी, अंगने में रही। हां बहुत कुछ कहै छै ई, हमर बैस के जेबै घुमै ले। ए अच्छा ये सखी, ये सखी। हाँ सखी, यही ना था यही था जो बोला था भैया दीदी बन गया। हाँ। कहाँ है, कहाँ है भैया दीदी? भैया कहाँ दीदी बन गई है? कहाँ है? मम्मी बोला नहीं बोलने के लिए। नहीं बोलने के लिए। चाकू निकाल, चाकू चाकू निकाल। निकाल सखी, चाकू। अब ये काट करके हमने बिरादरी में शामिल कर लेंगे, फिर कटोरा लेके तुम मत रहना। देखा, बताएगा बताएगा बताएगा। पापा से बोला नहीं बोलने के लिए। वो बोला नहीं बोलने के लिए ना, लेकिन तुम बताएगा। हाँ, आ की सामान कटवाएगा? बोलो बोलो बोलो, कहाँ है कहाँ है, बोलो। चोर होता है बस। अरे घबराओ नहीं, घबराओ नहीं, डरो नहीं, डरो नहीं। डरो, डरो। अरे उसको हम कुछ नहीं करेंगे, बस अपने साथ ले जाएंगे, क्योंकि ये समाज उसको रहने लायक नहीं है। नहीं है। जबकि वो सब मेरे साथ रहने लायक है। बोलो, नहीं बताएगा, नहीं बताएगा। चाकू निकाले, बोलो बोलो जल्दी बोलो। तू बोलेगा? ए, ला रे सामान बताता हूँ मैं। ला, ला, ला। बता दो। बता जल्दी कहाँ है। अरे कहाँ? गोर में दीदी। घर में, घर में। ए सखी, हाँ, सखी। चलो केवाड़ी तोड़ो रे। हाय हाय ये गे तू सब के छै गे? सखी तोहर सहेली छियौ। हम तोहर सहेली छियो। गे सहेली, गे सहेली तगे अपना जरे हमरो ल चलना गे। वएह के लियौ हम उहे, सब। इसीलिए तो हम आए हैं लेने के लिए। हाय, चलो मेरे हाय। साथ। अरे नाच मेरे लाला तू नाच मेरे लाला, नाच मेरे लाला तू नाच मेरे लाला, खुशियों का मेला है तोर दिल के ताला, खुशियों का मेला है तोर दिल के ताला। कैसे नाचू, कैसे नाचू, कैसे नाचू, कैसे नाचू, हाय हाय की घुंघरू टूट गई, हाय हाय की घुंघरू टूट गई, हाय हाय। अरे तुम कहाँ छुपी हुई थी? हाय, कब से तुम्हारा तलाश कर रहे थे। गे सखी, हाँ। गे हमर my बाबू घर से बाहर निकलिए न दे त हम कहाँ जइयोगे? अरे वाह, अरे तुमको घर में रहने का इजाजत नहीं है। नहीं तुम है। जो है हमारे बिरादरी का, हम लोगों के साथ तुम हमारे चलो। समाज में चलो। नहीं नहीं हमारे दीदी, समाज नहीं में मान दीदी, सम्मान मिलेगा। बनारस ए, में दीदी, चल हट नहीं, रे, नहीं, बंठा। नहीं। अरे हट रे। चल। ए, दीदी, नहीं, अरे नहीं। हमर बिरादरी के चल गे। ए सखी, ये भी जगह इसका सामान काट दे, काट दे इसका सामान। चल इसको छोड़ दे। ए, बनारस में दीदी, चल निकल, हट रे। निकल, चल चल चल। दीदी, नहीं, दीदी, नहीं, रे तू देखेगा, देख, फिर देख, हट देख। रे। नहीं, दीदी, ऐसे नहीं ये होना। बात चुरा जाएगी। चल निकल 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 यहाँ से। दीदी, नहीं, नहीं, दीदी, दीदी, पकड़े दीदी, नहीं। अरे ये तुम्हारा दीदी नहीं, नहीं है, नहीं, ये हम लोग का आदमी है। हम लोग चल। जाओ। दीदी, नहीं, दीदी, सखी, रे अरे तू जो तू छोड़ेगा? तू रही है my बाबू ना। नहीं, दीदी, हम जाइ छी। नहीं, नहीं, चल। अरे तुम जाओ ना। बहिन पास आयल है। ये चले गेलै ककरो वैसे नहि छै। जाइ छै मायके कोइला, जाइ छै कहि देली मायके। की करू आय, घर दुआर के चक्कर में जे है मालो जाल के सेवा पानी जे है केना बिसरि जाइ छै। तऽ आय एक भिनसर लगलियै सानी पानी, जखनी आके लगबै लए एलियै हँ अखनी। अकेले की करू हम आय? अकेले करे सबटा काम कहाना, अकेले करे छी तब केला बजै छी? तऽ तू करै छीही? न। आँय? हम कोनो काम करे छी से नहि तऽ। तऽ घर में घुसियल रहै छै का आ परियन रहै छै छौड़े छौड़ा के कहू। परियन एगो रहै छै। एगो बात कहू, हम घर जाओ कि ओकरा मन नहीं लागि रहल है, किया ने किया। जो ना घुसिया जो ना घरे में जो ना के हर एला कथी ले। हर बात में तो हम साथ किया जाइ छी, प्यारो से तऽ कहि सकै छी ना। पता नहीं हमरा मन घबरा लेला, मन नहीं नाव लागि ले रहल है। बथान पर अबै नाव ले, राति दिन ओकरा फेरी में ही लागल रहे। चुप राति रहू, दिन। नहीं जेबै, चुप रहू। कतनो समझाबै जे बात नहीं बुझा के पगला के छोड़ि देलक ई मौनी हमरा। अरे पगला के छोड़ि देलक। पगला तो हम गेल छी। हमरा एहि बात के हमेशा टेंशन रहैया कि हमर बेटा के साथ की होत नहीं होत, कखनी की होते नहीं होते, के हेते नहीं हेते, कहाँ से कोई लूज के लऽ के चलत हमर बेटा के, तै के हमरा टेंशन होत रहे कि कोनो चिंता फिक्र नहीं। अहाँ तऽ चाहै छी कि हमर बेटा हमरा से दूर भऽ जाय, से है कि ने? है उ आय हिजरा है उ हिजरा। चुप रहू अहाँ। अपना कोख से जन्मैने छी, दर्द हमरो ओकरो मतबे भेल। दर्द है। बड़का बेटा, छोटका बेटा में भेल। के त तू अपन भ सकै हु कि न? मम्मी गए गए, मम्मी, मम्मी गए, मम्मी गए। की भेलो? कोला घर पर आयल छै त की बात? बहुते लोग आयल छलै घर पर, भैया दीदी के लऽ गेल उठा के। बहुत लोग घर पे आयल छलै? हाँ। हमर बेटा के उठा के लगलै? हाँ। हे भगवान! ए, केकरा उठा के ल गेलै? भैया आ दीदी के लऽ गेलै। ये ठीक है चूना त लाल भेल। दिया कहे, चूना लाल दिया। बहुते अरे लोग के आयल सब छलै। आयल छलै? बहुते लोग आयल छलै अंगना में। तू नहि चिन्हलिया? नहीं, हम नहीं चिन्हलिए। आखिर जे बात के डर छलै वएह भेलै। हमर बेटा के लऽ जा रहला। नहीं, हम नहीं लऽ जाय देबै, हम नहीं लऽ जाय देबै। हम उधर कहाँ चल जा, उधर तू कहाँ चल जा? हमरा छोड़ि दे। जा दी। ए, तोरा तऽ हम कहै छलौ 20 बेर। आँय, किया नहि काल्हि ओकरा लऽ कऽ जेबे करतै का? हमर बेटा के बाबू, हमरा नहीं, छोड़ि दे, छोड़ दे, हमर बेटा के अपना से पकड़ दूर हम लेतै। नहीं जाय बाप देबै, रे बाप। नहीं जाय देबै। ये वो अपन समाज के नहीं जाय दी ना गे। बाप रे जा बाप। जा दे, चुड़ैला। चल चल, देखिए बतैया। ऊपर कोठरी में उस पे रेल चढ़ा दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चढ़ा दूंगी। शहर शहर यार गांव गांव में, शहर शहर यार गांव गांव में सखी को नचा दूंगी। कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चढ़ा दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चढ़ा दूंगी, कोठे ऊपर कोठरी। हटो हटो! ए, ये तुम्हारा बेटा नहीं है, तुम्हारा बेटा नहीं है। दूर रहो सखी। अपन बेटा के हम नहीं जाय देबै। अरे, बात समझने का कोशिश करो। हमर बेटा के समझे के कोशिश। रे बाप रे, रे बेटा रे, तू नहीं जो हमरा छोड़ के रे, रे नहीं जो हमरा छोड़ के। अपन समाज के नहीं छोड़ी ना ओकरा। मैं हमरा जाय दे, हमरा हिनका आर के साथे अरे बहुत नीक। बेवकूफ औरत, तुम क्यों नहीं समझती हो? ये समाज इसको रहने नहीं देगा, इसको जीने नहीं देगा, कोई अधिकार इसको नहीं देगा। अपन बेटा के हम रखबै, हम रखबै अपन बेटा के। अरे, तुमको रखने से क्या होगा? इसको मेरे समाज में जाने दो, मेरे यहाँ पलेगा बढ़ेगा, सब कुछ होगा वहाँ पे। छोड़ो। कतना समझाबै छै, बात नहीं बुझै है। मम्मी ले चल मम्मी, भैया दीदी के ले चल मम्मी। बेटा से नहीं छोड़े। बेटा, तू नहीं जो, नहीं जो एकर के साथ। नहीं, हमरा हमर बेटा छै, हमरा साथ रहबे ना। गे हट गे, हमरा अपना साथे नीक लागै। लेकिन एकरा से अरे, मैं वंशगारी कहता हूँ नहीं ज्यादा बनतौ। टाइम मत लगाओ, समझ गया ना? बेटा ले। सखी। अपन मम्मी के छोड़ के नहीं जो। अपन पापा के अरे, छोड़ ये के नहीं तुम्हारा बेटा नहीं है। अपन भाई। ये तुम्हारा बेटा नहीं है, ये हिजड़ा, हिजड़ा, ये हिजड़ा है, समझ गई ना? ये तुम्हारा बेटा नहीं है। छोड़ो इसको। मेरा समाज के जो। बेटा है, नहीं जाय देबै। मैं कहता हूँ छोड़ दो। भैया दीदी चले। अरे छोड़ो। हमारे समाज का लोग है, तुम समझते क्यों नहीं हो? भैया दीदी चले ना। देखो भाई, मैं समझाता हूँ। मैं भी किसी माँ के पेट से पैदा हुआ था, मैं भी किन्नर बन के, हिजड़ा बन के पैदा हुआ था। मैं भी अपने माँ बाप के पास रह सकता था, लेकिन क्यों क्यों मुझे ये गांव समाज छोड़ के जाना पड़ा? क्योंकि गांव समाज में हम लोग का इज्जत नहीं है। जहाँ पे हम लोग का इज्जत है, हम वहीं पे रहते हैं। हमको जीने नहीं देगा गांव समाज के लोग। मैं इसलिए भी तो कहता हूँ किसी का मुझे छोड़ो। बेटा। अरे, ये भी तो है किसी का बेटा। हमर बेटा के नहीं जाय देबै, हमर बेटा के छोड़ दे यार। गे में एक माँ गे के तू हमरा नहीं नहीं भाग। मैं समझता हूँ, मैं समझता हूँ, आपने इसको कोई से जन्म दिया है, तो मैं समझता हूँ सारा बात, पर मैं क्या करूँ? छोड़ो, छोड़ो इसको। ना, हम नहीं जाय देबै हमर बेटा के, नहीं। अरे, बात समझने का कोशिश करो, ये तुम्हारा बेटा नहीं है, हिजड़ा है, छोड़ो। ना ना बेटा, ना रे, चुना रे, रे बाबू रे, रे हमर बेटा चल गेलै, हमरा चल गेलै, हमर बेटा चल गेलै, हमर बेटा चल गेलै। के पागल नहीं ना बन गए, के पागल नहीं ना बन। बहुत पागल बन से हमरा पागल बना के रख देले। अरे बाबू रे। बना के रख देले। ओकरा से तोरा की होना जाना छै? आय, अरे बेटा रे, अरे अपना माँ के छोड़ के कोनो चल गेल रे?